जी के नगरिया कोना जेबै गे दैया गे, कोना जेबै गे दैया, हमर देह बर मारे नजरिया, अब नहीं जेबै गे दैया, हमर देह बर मारे नजरिया, अब नहीं जेबै गे दैया। दाइ गे दाइ, माल के सानिया लगबऽ पड़तै से अलगे। सबटा काम के हमरे टेंशन रहे, सबटा काम के टेंशन हमरे रहे। कुट्टी काटू, सानी लगाओ, थैर भूसा खर्रू, हर हर काम अपने से हम करू तब जाके होते। हमरा बिना तो कोई कामे नहीं होए। मर्दवा तो कोनो कामे के नहीं है के, कोनो कोनो कामे के नहीं है की। ये की बात या? कुट्टी काटे छलियै, गाय के सानी लगबऽ के है, बुझलियै? बड काम, बड काम अहाँके। अच्छा बढ़िया। हाँ हाँ, नीके है। ये कतऽ जाइ छी? जाइ छी गाय के सानी लगबऽ। चली बाय। ए ये भौजी। की? एगो बात कहू, बुला नहि ने लागत? कोन बात ये? हे ए ये की? अहाँके हाथ में चूली देखे देखे मैल कुट कुट वाला है। अरे छे, अहाँके खरीद नहि दैया? ये खरीद के किया नहि देतै? काम काज करै छै तऽ एनाहिते भऽ जाइ है, बुझलियै? ए अहाँके खरीदे नहि दैत हैत, हम बुझै छियै ने सबटा बात। खरीद किया नहि देतै? हमरा सन सन केकरो होबो नहि करतै, लेकिन सबटा हम रखै छी, कतौ जायब आयब ताहि दुआरे ये पेन्हब। चुप्पू, ये हम ओकरा अंगना गेल छलियै। केकरा अंगना? भलपति वाली भौजी अंगना। हाँ। ते ओकला भौजी के जे देखलियै, बाप ले बाप, गहना सब तो एते पहिरने छलै, बाप ले, पुला गलदन में गाने छै छालल छलै, कान वाली एकदम ये छोना बौआ के। चुना लाल, गहना हमरो है, मंगलसूत्र नहीं है, ए तो गला सेट नहीं है। ओनाहिते है गला चुना चुना आय। मंगलसूत्र पहिरने छै, घर आंगन में पहिने दुआरे छोटका बनौने छियै। धुल जाओ। बड़का बड़का मंगलसूत्र हम रखने छियै, राखने छियै, हम रखने छियै। ये बात ने फेकू। बैग में रखने छियै, कथी फेकू? हाँ। हम नहीं पहिरे छियै, ओते बड़का बड़का पेन के केना काम धाम कैल होत तें ये दुआरे। हमहूँ बुझै छी अहाँके बारे में। ये अहाँके छाल आय अखन ठिकेदारी में आय। हाँ। आ ओते रुपैआ कमाय है, की करबै ओते रुपैआ लाइक के? अहीं कहियो न, ठिकेदारी जकर घर वाला करतै ओकरा गहना गुड़िया नहीं रहतै? आय हटू। हाँ, ये हमरा तऽ बुझाय अहाँके घर वाला कंजूस ये। नहीं। खरीदे नहीं दै छै। धुल जाओ, बात किया अहाँ कब की अहाँके विश्वास नहीं हमर बात पे यार? नहीं, एको ये लत्ती हमरा नहि बुझल। मंगलसूत्र, गला सेठा, साड़ी और हमरा जे ओ नहीं देखबै। तिन्हा वाला पहनने छी पायल, तिन्ही वाला आ जे 50 रुपया में दे छियै वाला। हे हाँ। सिकरियो छी हम चांदी के पहनने, चांदी के पहनने छी। धुल जाओ, एगो सोना के सिकरी जे है रखने छियै, सोना के बड़का अते टाका मंगलसूत्र है। अहाँके हमरा पर विश्वास नहि होइया हमरा बात पर? एको लथी नहीं। ये जकला लाते छोना के मंगलसूत्र छेपेल ते छिकली अथी वाला चांदी वाला आय। यानी कि हमरा बात पर विश्वास नहीं होइया? हाँ हाँ, ओनाहिते अहाँ अथी अच्छा करैत रहै ठीक छी। है, ये दोसर के है तऽ हमरा नहीं है। चलू अखने हमरा घरे अहाँके देखाबै छी। ओ तऽ हम। चलू ने तऽ देखा देब, चलू ने। गाय माल के सानी लगाइए देलियै हम, कुट्टी काटि लेलियै। चलू हमरा घरे, हम देखाबै छी चलू। अहाँके कते सामान है। ए, हमरा अहाँके हमरा बात पर विश्वास नहीं होइया यार? ये कथी बिचबाज आय, दोसर के मौगी सबके देखै छी, बाप रे बाप, छमले बदाम गल काखे पर। हमरा जे एते छेक हम जे कमा कमा के दै आ खाली गाने सब गलहाबै। हम जे पेरहर पर ध्यान दऽ दियौ तऽ हमरा जे कतऽ पर भेट नहि देखै पेरतै। छी छालियो पुल ने है, ए केहन मैल खुद खुद वाला छाली। आइयो जे कहलियै नैहर जायब तऽ देखबै कते नीक साड़ी हम निकालि कऽ अलगनी पर रखलियै, कहलियै कि जायब जखन तखन पेर कऽ जायब। धुल बुझलियै जाओ। कि नहि? चलू। ओनाहिते के अहाँ बात अहाँ कहैत चलू रहै। ने, देखबै छी हम सब कथो। हँ, तऽ चलू ने तऽ हमरा तहन डर नहि, होइए। अहाँके झूठ लगैया। कहाँ गए हैं, कहाँ चल गया, कहाँ गए? सुनते नहीं है ये, अभी तक वैसे सुनबो न करते हैं। कहाँ गया ऐसे? देखिए, घरों समय नहीं, कहाँ चल गया से नहीं थे। घर द्वार सब खुला है, कोनो चैक नहीं है, खोल खाल के चल गया। क्या घुसेगा नहीं घुसेगा तो होने यै, चाहिए। यै, देखिए हमर घर हमर घर वाला आबि गेलखुन। अखन अहाँके नहि लऽ जायब। अखन जे लऽ जेबै ने तऽ खिसिया जेथिन, बुझलियै? अगर ई चलि जायत ने तकर बाद अहाँ आयब, बुझला? ठीक है। तकर बाद अहाँ आयब। अखन जे जेबै तऽ हमर घरवला खिसिया जेथुन। हम नहि चाहै छी, काज पर से एलखिन हँ, हम नहि चाहै छी खिसियेथिन, ठीक है? अच्छा ठीक है, हम कनी काल में आयब, जाओ अहाँ। अहाँ कनी काल में आयब तऽ हम देखा देब अहाँके घर घर। चल चल चल। कहाँ गए थे? कहीं नहीं, गेल छली बथानी पर, कुट्टी उट्टी काटलियै, सानी बथानी पर? हाँ। घर द्वार देखे खुला है पूरा। ओह जल्दी में चल गेल हबेला आबि गेलै बड़ी सवेरे आए। सवेरे एगो रोड लिए हैं। ठेकेदारी में? हाँ, हो गया तो पैसा दिया है। ठेका मिल गया? हाँ। रोड के जे छलन कहै छलियै अहाँ? हाँ, एडवांस दिया है ना। एडवांस दे देला तो लब ने पैसा। एहि दुआरे देखिए कि दाइ कि दाइ एडवांस दऽ देलकनि। चलो नीक भेल कि एडवांस दऽ देलखिन, तब जाके एकरा हम सम्हारि कऽ राखि दै छी। सम्हारि के बढ़िया जैते। हाँ हाँ। अरे बहिनी, ये छाला थी के दलबा अपना बहू के पैसा के गद्दी केना दऽ देलकै। आँय बुझक तऽ छुआइत के ये छुआइत के ये एकला घर में पैसा के गजगज कऽ लै हे कान। आँय देख। कहले खाना पीना निकाल दुआ। नहीं, खाना तो नाम नहीं खेबै। और जाए के छै, मीटिंगो में जाए के छै। मीटिंग में जाके छै? हाँ। अच्छा कोई बात नहीं, जाओ मीटिंग से आओ वहाँ फिर। बड़का अफसर सब के मीटिंग छै, बिहार में बजेल के हँ। ठीक है, जाओ वहाँ मीटिंग से आयब तकर बाद हम ठीक खाना छै। पीना नीक जकाँ खियाबे हाला जाओ। अखन पहिले हम उ देखबै ने। अच्छा ठीक छै, जाओ ना लिया, लेकिन सबेर सकाल चलि आयब। ठीक है। तऽ जा रहल है, अकला से पहिले हम नुका रहल छी एते। सबेर सकाल आबि जायब किया। ठीक छै, ठीक छै। जाओ। गे माय गे माय, अते पैसा जाइ छी सम्हारि कऽ राखि लै छी, जाइ छी धऽ दै छी ओते। भौजी ये भौजी। सुनो ने बुआ, चलि एलियै यै? अहाँ एने कलिया अमल गोल वाला छिल जेतै तऽ अहाँ आयब। हाँ। तें हम एलहुँ हन। अहाँके केना के मालूम कि अखन हमर घरवला गेलखिन तऽ चलि एलियै? नहि, रस्ता में भेटल छल ना। ओ अहाँ बड कहै छलियै ने अहाँ लग कुछो नहि है, कुछो नहि है। आउ आउ, हम अहाँके देखबै छी। हाँ, दिखा दिया ना। आउ ने। दिखा दिखा ना, चला के चल छो चाली छपने छियै। आउ अहाँ देखू। कथी छबे आ दिखे तऽ अहाँ देखियौ झुके ने कते पैसा है। हमर घरवला के एगो रोड ठेका में मिललै हन। तोरी बाय, ये एते गद्दी यार। हाँ यार, अहाँके की लगे हम केकरो से कम छियै? अहाँ ये पैसा आ, लऽ लिअ ना, लऽ लिअ। देखियौ पैसा से भऽ गेलै। अहाँ साड़ी दिया कहै छलियै, कते पुरान साड़ी पहिरने छियै। देखियौ तऽ एहन साड़ी केकरो होतै? आँ ये ओ ये होतै केकरो एहन साड़ी? हमरा बड़ जकाँ सुन्दर साड़ी साड़ी सब है। ब्लाउज सब सेट लगा लगा होतै केकरो? से तऽ छै ई बात आँय? कर कखनो नहि हम हेतै। नहि पहिनै छी कियाकि घर के काम काज करै छी तऽ किया नहि हम नहि, देखाउ? ओनाहिते हम कहि देने छलहुँ। ए, हमरा भेल कि अहाँके नहि आयत ताहि दुआरे। हमरा नहि होतै। आ अहाँ जे कहै छलियै अहाँके, देखियौ तऽ केहन है ई, देखियौ मंगलसूत्र। अहाँ कहै छलियै एकटा मंगलोसूत्र नहि अहाँके है, ई देखियौ। होतै केकरो एहन? होतै? देखियौ तऽ कते भारी है, 2 तोला के है। छाला के ई जे हाथ लागि जेतै हमरा तऽ हम तऽ मोले माल भऽ जेबै नहि। आ देखियौ वएह के सेट में झुमका बना देने छथुन। देखै छियै झुमका सब जे सेट हम पहिनबै तऽ कते सुंदर लगबै। चले। आँय? छाला छब छोने के हाँ ओतबे नहि, देखियौ ने कनि, देखियौ ने गला सेट सब, देखियौ ने नथिया टीका सब सबटा है हमर, देखै छियै? आँय, लेकिन हम किया देखाउ लोक के, किया देखाउ? अपना लहा कि ने बस भऽ गेलै। आँय भौजी छै तऽ छै ई बात कहलियै बहुते है ये आ गाना जे विश्वास बजै। भेल कि हमरा पास कथी कथी छै? ए, आब केना नहि विश्वास हेतै, देख लेलियै छियै। ये मे राखै छियै तऽ हाँ, एहिमे जे राखबै तऽ केकरो शको नहि होतै। जहाँ तक कि हमर घरवला नहि बुझै छथिन कि हम एहिमे राखै छी ई सब। आ ओ तऽ बड़ कहै- चलाक छियै भौजी। चलाक नहि रहबै तऽ केना होतै गे? हाँ। बिना चलाकी के एगो एहि पैसा एक रखबै। छमे कुछो नहि राखै छियै। एहिमे हुनकर कपड़ा छै, एहिमे हुनकर ओ। कपड़ा छै। एहिमे तऽ पैसा है तऽ बद दिए। आँय, पैसा नुका नुका के अपना साया के डोरी सब में रखैत रहै छी। साया के डोरी जे लगबै वाला रहैया ओहिमे घुसा देली। ई तऽ अखन भूल जल्दी वाला में छाया के भूल जे डोरी घुसो वाला रहै हाँ हाँ, भूर जे रहैया ताहिमे रखैत रहै छी। ई तऽ पैसा इएह में राखि देलियै। तकरो नहि मालूम है। ओ के ई तऽ देखो कपड़ा में छै ई कितना बात के हाथ देखै ला ये बुआ, ये। कतै ला के जेतै? ये बुआ ये। आँय। जाओ वहाँ जाओ। देखलियै अहाँ थैर खरने छली तऽ अहाँ चलि एली गऽ। हमरा थैर खरऽ के बाकी यऽ, कनि पानि पिएबै माल जाल के। अहाँ जाओ जाओ, हम जाइ छी। अच्छा ठीक है। जाओ। भौजी, हम जाइ छी तऽ। जाओ ने। तो ई बहिनी छबटा तऽ माल देख लेलियै, खाली भगवान कृपा से हाथ लागि जाय। जायब कतऽ? यहाँ चौक चौक निकालै छी ई तऽ कनि कालके बाद चलि जेतै पता नहि। आ चौक माल हम हाथ मारि लेबै। जा रहल छी बथानी थैर भूसा से खरे के, कनि माल जाल के पानि देखा देबै, देखा देबै पानि। जोगे मुगिया जो ठीके दलवा के वो जो तू गे जिते ठीके दलवा कमा के तोला दिल को लाख ले उ छम माला पाल को दे छियो। चल छो 40 छिए गे हम अपने आइए तो बच्चा। माल के एकदम राखि दै छी चोरा के। पाइ कतऽ लखलकै धोछिया अइया कतऽ एलो भाइ। मुले माल भोजबै, मुले माल भोजबै। ई नाम नाम बहुत बड़का छम्पैत हाथ लागि गेलै। देखिए और कुछ है बोली बस खाली छालिए छबै। लू भाइ छोड़ भाइ, एहि छपकी एहि छपकी छोड़ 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 छोड़। भाइ कोई नहीं बुझते जल्दी चेनो नहीं लागे। भाइ भाइ मोबाइल मोबाइल नाम नाम भागे नहीं तो कुछ लेते तो फिर मोहल्ला फूटे। पैसा दिए से उठा के रखे है ना। हाँ हाँ ये है। टोली में ई छापौ तो आबि रहल देख लेते तो बाप ले बाप जुलुम भऽ जेतै। छपनिया चौकी तल में धाइ छिन घुसि जाइ छी घुसि जाइ छी। चलू ना जल्दी अहाँ के चलिए ना। अत जल्दी भूख लागि गेलै तखनी तऽ कहले भूख खाना नहि नहि लगेगा। खेबै। आँय? अहाँ तऽ कहलियै कि नहि खायब आ तऽ बड़ जल्दी वापस आबि गेली। की बात मीटिंग नहि भेलै? मीटिंग भेलै, एगो और पास भऽ गेलै। अच्छा रोड पाइयो दऽ देलकै एडवांस। रोड रोड और पास भऽ गेलै? हाँ। पाइ दऽ देलै फेर एडवांस? हाँ। कहाँ? काल्हि बतेलियै रहए सब गिरेबै। हाँ। ओकरो ढलाई कऽ देबै, एगो गल्ली छै। अच्छा ठीक है, यानी दुनू पैसा मिला के मतलब काल्हि लऽ लेबै? हाँ हाँ। काल्हि खुना लेबै पैसा? तऽ पैसा नहि लऽ लेबै, एखन सामान गिरेबै, लेबर सबके दिअ पड़तै। बात अहाँ सही कहलियै। एक काम करू, हम ई पैसा ताबे रहि कहबै छी कि अहाँ मुँह अच्छा, हाथ धोलू खाना निकालि दै छी। उपाय देने छलू, ओको बतेलियै नहि ने? बात केकरा बतेबै हम, किया बतेबै? ई राखि कहबै छी किया, ठीक छै, तकर बाद जाउ। खाना पीना निकालै छी हम। हाँ राखि दै छी। हमर घरवला देने छलखुन पैसा रखै ला, ओहिठाम पर इहो राखि दै छियै, ओही जगह दुनू एक जगह करि दै छियै आ राखि दै छियै। आउ ने जल्दी, खाली भूख लागि गेल। आगे दाइ, दुनू पैसा एक जगह कऽ कऽ राखि दै छियै, फेर एनी ओनी भुतला जेतै बेकार में। दे दे पैसा कहाँ है? हम तो साड़ी पर पैसा रखने छलियै। गे my गे my, पैसा नहीं है, गहना के डब्बा गहना नहीं है। गे my गे my गे दाई गे, नहीं पैसा है नहीं गहना है क्या? अब हम क्या करिए? ये हाँ। ये सुनो ना, ये क्या हुआ? अई बैग में नहीं हमर पैसा है ना गहना है, कुछो नहीं है। किछो नहीं है? हाँ, अही अही बैग में चलिए हम पैसा रखने, अही चलिए पैसा रखने, अही साइड में चलिए गहना जेवर के डब्बा रखने। तो ये ककरो किछु बताया था? हाँ बतेने चलिए। बाप रे बाप, उच्च नल बोने। हाँ हाँ। कहने चलिए हमरा से तो पूछल। ओकरा किया बताया? वो पूछल के केना ओना, मतलब अहाँ के पास कुछो नहीं है, अहाँ कुछो नहीं पहरे वरे छी, अहाँ बड़ कंजूस छी, ठेकेदार के घर वाली भऽ के एना करै छी ओना करै छी, ताहि दुआरे हम ओकरा आबि कऽ गुस्सा में देखा देली कि देखियौ हमरा पास साड़ी अहाँ नहीं से है कि गहना दिमाग नहीं। लऽ के पूछि लेलक सब चीज, सब दिमाग लऽ के। तो मैं कहने के दिमाग लगा के हमरा से पूछल का। अब तकर बाद गोल भऽ गेल ककर नाम से कहू। ई बात तो सही कहै छी कि एहिमे सब हाँ? गहना है ने पैसा है कुछो नहीं है क्या? अब हम की करिए की करिए एते भगवान? रुपैआ छलै आ एते अथी सब छलै, ये की करिए? नहीं एना नहीं छोड़बै, एना नहीं हम छोड़बै। फोन कऽ दै छी। माय गे, ओ तऽ मोबाइल छलै यार, बड़का मोबाइल छलै ला। बड़को मोबाइल छलै ओ मोबाइल नहीं बड़का, हमरा जे मोबाइल छलै खरीद देने, मोबाइल नहीं है। हे भगवान, हम की करिए? ने मोबाइल ने गाना घुरे ने पैसा पूरा पार कऽ देलक। आने के सब गेल। या फोन छै मोबाइल लता के मोबाइल बात है बोलिए। कहली कि हमरा घर में चोरी भ गेल। क्या? हमरा घर में चोरी भ गेल, गहना जेवर पैसा कौड़ी सबटा चोरी भ गेल, मोबाइल। आप कहाँ से बोल रही हैं? चुनापुर से। ओ। हाँ। दरोगा जी जल्दी आओ, जल्दी आओ ना, हमर गहना पैसा सबटा हमरा करी तू खोज के दिया ना। चुनापुर से आप, एक मिनट, चुनापुर से बोल रही हैं ना? हाँ, चुनापुर से बोले छी। आपका गांव में एक बहुत बड़ा सातिर चोर है। हमरा गांव में सातिर चोर? हाँ, उसका नाम है चुनालाल। अरे के भाई, के भाई, चुनालाल चोर है? हाँ, आपको मालूम नहीं है? हे भगवान, हे भगवान, यानी कि चुनालाल चोर है क्या? हाँ, वो दिमाग लगा के हमरा से हर बात पूछ लेला गहना जेवर पैसा कौड़ी के बारे में, अब तब जाके हमर घर में चोरी कर लेला। ये दरोगा जी, दरोगा जी। अब कैसा लेडीज है, अब काहे राज बताए, घर का भेद बताए? हमरा की मालूम कि वो चोर है क्या, हम तो सब बात बता देलिए ओकरा, हमरा नहीं छल मालूम कि चुनालाल अरे, चोर है। उसका तो नाम कितने थाना में नहीं दर्ज है और कितने सिपाही लोग सब ने तलाश कर रहा है। यानी कि ओकर नाम के केस पहले से है? हाँ, बहुत सातिर चोर है वो, हाथ पूछिए नहीं आ रहा हम लोगों को। चुनालाल के नाम के केस पहले से थाना में दर्ज है। से बुझियो ने, अहाँ बुझियो ने। दरोगा जी, दरोगा जी, अहाँ कुछो करू, हमर सामान, हमर गहना गुड़िया पैसा करी मोबाइल सबटा हमर खोज के लाबि दिया, खोज के लाबि दिया। अच्छा ठीक है, फोन रखिए, हम अपना जितने भी हमारे सिपाही है हम सबको कह देते हैं, सबको नाका पे जाके अपना पहरा करेगा और छानबीन करता है कहाँ है। ठीक है। मन होता है आपके का ठोकुस दे। ठीक है, ठीक है। सब बात बता देते हैं रोड पर। ये तो हमरा की था कि क्या की करब अब हमरा हमरा की था कि चोर है। दबे। हे भगवान, सही कहै छी, हमरा केकरो कोनो बात नहीं कहे के चाही, हमरा सब पेट के बात पूछ लेला। आ बुझियो तो सब सामान हमर चोरा लेला के my के my, हमर तऽ बर्बाद भऽ गेलै, कतौ के नहि रहली दाइ गे दाइ, कतौ के नहि रहली हम, सबटा गहना गुड़िया पैसा जेवर दाइ हमर की सब क्या? चोरा लेला। अब एते खरीदऽ में कते लगतै रुपैआ? कतौ भऽ के नहि रहली हम, तऽ बर्बाद भऽ गेली, बर्बाद भऽ गेली। ये केना के बोला बोला पुछला के हमरा सब पूछ लेलक, ये भौजी अहाँके ई नहि है, अहाँके साड़ी नहि है, गहना नहि छिलनाइ है। भेलै, छिल लेलक कि नहि छिल लेलक? सही आँय? कहै छियै ये, हमरा घर में डाका दऽ देलक, ये डाका दऽ देलक हमरा घर में। लोक कोनो बात नहि बतबैत रहै छै घरक बात। सही कहै छी, सही कहै छी, एहिके बाद हम केकरो कोनो बात नहि कहबै, कोनो बात नहि कहबै आब, नहि कहबै कोनो एते बात। रुपैआ सब छलै, एते बजे सोन सब छलै जमा भेलै। नहि कहबै कोनो बात, खाली हे भगवान, हे भगवान, हमर गहना गुड़िया पैसा कौड़ी सबटा मिल जाए। हम 1 किलो लड्डू चढ़ेबै हे माता रानी, 1 किलो लड्डू चढ़ेबै हम माता रानी, हमर गहना ये गुड़िया टेंशन मिल जाए, भऽ गेल। मिल जाए हमर गहना गुड़िया, हे भगवान गोर लगै छियै, मिल जाए। हम तो 1 किलो घी वाला लड्डू चढ़ेबै भगवान के, ये 1 किलो घी वाला लड्डू चढ़ेबै। मिल जेतै कि जे मन हेतै से हट, कर देना ना। हट, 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 तो मैं के मैं यही है, हाँ, हाँ, देखिए। ये है चुनालाल का माय के, ये है चोर है। हमर सामान, अरे भैया, हमर हाँ। सामान। अरे सामान तो मिल जाएगा, इसको हम कितना मुश्किल से हम पकड़े हैं। ये बुआ, कितना ये मुश्किल से पकड़े हैं। केहन इसको भागल, पहले ये? मारिया पहले सर। ये बुआ, नहीं तो ये हम केहन की भागल, करिए सर? केहन भागल, केना हमर सामान चोरी कऽ के लगल, ये केना हमरा से हाँ, पहला की पूछ होता पूछ है? लेली, ये? हे, ए, सुनो केना रे। पूछ लेली हमरा से पहला कानून पूछला के कऽ? सामने में आप लोग सब हाथ नहीं लगा सकते तो हैं। आप सामने में देख रहे हैं, आप पार्टी ये का साल, ये हम मारे हैं इसको, हम सजा खूब दिए हैं, पहले तो रिमांड लिए हैं और तब ये सामान निकाला है। इतना मार मारे हैं कि पूरा सुत्तर लाल कर दिया इसका। हमरा से हे बात से पूछ लेला। तो हम सामने में नहीं देखा, आपका खैर मारे नहीं मारे। हम आपको दिखा के मारेंगे, वो तो मारेंगे, थाना में तब रिमांड तक लेता है, मारेंगे। थाना में। भौजी, भौजी केने छी, ये केहन हमरा भागल बचा वहाँ? लिया। आपको नहीं बचाएंगे। केना के पूछ लिया हमरा से भौजी, अहाँ के ये नहीं है, वो नहीं है, केना हमरा से हमर घर में डाका डाल देली अहाँ? हमरा बर्बाद कर देली, डाका डाल देली हमरा घर में पैसा समझ रही है? हमर गहना, हमर गहना। ए, छोटा। पकड़ तो, पकड़ तो, पकड़। यही है। ये हाँ, ये। देखिए। हाँ, गे माँ, गे माँ। यही ये है। हाँ, गला से सोना के, सोना के मंगलसूत्र। और क्या क्या चीज था? झुमका है, मंगलसूत्र है। ये? हाँ, हाँ, यो हाँ, यो हाँ। कहली बहिन ला बनल छलै, बहिन के बियाह में देब। ओ। और ये भी है। आपका ही है। हाँ। मंगलसूत्र, मंगलसूत्र होते में। हाँ, मंगलसूत्र, हमरे मंगलसूत्र देखते। देखिए दरगाजा जी, देखिए तो कनी। हमर कान के झुमका, कान के झुमका, हाँ। देखते ये हमरे हैं इसमें कित और मोबाइल, हमर हमर मोबाइल चले। ओ, हाँ, हाँ, हाँ। ये मोबाइल आपका ही है। हाँ, गे my, गे अरे my. मिल गेल सर। हाथ में टुनकी ने फूट गेलो, कोरी ने फूट गेलो हाथ में। जे हमरा घर के सामान तो सबटा चोरा ये लिया। और ये देखिए, पूरे गांव में जो चोरी किया है उसका सामान है। गे my, गे अब my. उसको लौटाना होगा हमको। इतना दाई मार गे। मारे सरवा को तब ये बताया है। आइए, रिमांड हम खूब लिए हैं, बर्फ पे लेटा के मारे इसको, नमक छिड़क छिड़क ठीक के। है सर, बहुते हालांकि नीक। होना चाहिए। एखन अहू से करगर सजा मिले के चाही। कहियो नहीं निकलो बाप के छोड़ब। चलो। तीन ठो के भीतर में दऽ देबै, ओकरा कहियो नहीं छोड़ब गे माय गे, सबके कला बचा खिंचा कऽ। दिया दलोगा बाबू हमरा छोड़ ओ यस साहब, चोरी करता है रे, हाँ चोरी करता है। तुम्हारा माँ बाप यही सिखाया है, यही सिखाया है कि चोरी करो। संस्कार देखिए। हाँ, यही संस्कार या दिया है। सब, हम पैसा वाला है। सबके घर में जा जाकर चोरी करत होते, कते लोग सब फोन होता है और सबके सामान की लगा ये बेच बिकिन क्या। हाँ सुनो, इधर आओ, कान पकड़ो, आइंदा हम छोड़ रहे हैं। अगर दोबारा इसके बाद कहीं मिल गया, कहीं से कंप्लेन आ गई, सोच लेना सीधा बड़का जेल भेजेंगे, कभी जमानत नहीं होगा तुम्हारा, कभी एहि बेर नहीं। छोड़ि रहल छी, अगर अगला बार केली तऽ हमहूँ सब नहि छोड़ब, नहीं छोड़ब। कान पकड़ो, कान पकड़ो जी। अब बोलो कि अब से चोरी हम नहीं करेंगे। आज से चोरी हम नहीं करबे ककरो कुछो। आइए बौआ, अहाँके एते छोट उम्र यऽ कि उम्र पढ़ल लिखल के है, जाके पढ़ब लिखब तऽ नहि होता, की चोरी चकारी के धंधा सीख अरे गेलियै अहाँ? मैडम, अरे जिस दिन इसने खीरा का चोरी किया उसी दिन इसका गार्जियन को मारना चाहिए था। एक दिन खीरा का चोरी करने वाला हीरा चोरी करने लग जाता है। सही कहली दरोगा जी, अहाँ सही कहलियै। जहिया जे पहिला दिन चोरी कऽ के आयल होतै तहिया जकर मतार लोल रहतै दगने, तऽ एहन नहि भेल रहतै आइ, एहन नहि रहतै भेल। लेकिन मतारे बाप संस्कार बिगाड़ि देने है तऽ कथी रहतै? मतारे बाप ने संस्कार सिखौने है कि एहन बेठुला बना मत करे लगता अरे जैसा खाएगा अन्न वैसा ही न रहेगा मन। हाँ खैर जाने दीजिए। सुनो, पढ़ल लिखल के उम्र में ये बउआ ये की के लिए हम है आज यार? छोड़ देते हैं, क्या है बच्चा है। हाँ हाँ छोड़ ठीक दियो, है? नहीं तो जिंदगी बर्बाद भऽ जेतै, पढ़ाई लिखाई हाँ। बर्बाद नहीं होतै, जिंदगी बर्बाद भऽ जेतै। सुनो। कहियो। कोन स्कूल में नाम नहीं लिखेतै एकर? सुनो, अब से हम छोड़ रहे हैं, दोबारा गलती किया तो सोच लेना, ऐसा अंदर डालेंगे, ऐसा अंदर डालेंगे कि तुम्हारा घर का ईंटा बिक जाएगा, जिंदगी में कभी कभी बेल नहीं बेल होत। नहीं होगा। बच्चा हो इसीलिए छोड़ रहे हैं। जाओ, और हम जाए छी सब कहीं जाते हैं, छोड़ दियो एकरा। सब सामान दे देंगे, वापस कर देंगे। अरे पूरा गांव में हरहोर मचा रखा है लड़का, और इसका और जो है बच्चा सब है इसके ठीक है, साथ साथ दरोगा जी में। जाइए, ये रुकू। ठीक है, हम जाते हैं। बहुत बहुत धन्यवाद भौजी जी, अहाँ हमरा बचा लेलू। आइए बौआ, बचा लेलू से शुक्र मानू कि बचा लेलू, नहीं तो आइ अगर पुलिस पकड़ के लऽ जाए तऽ की अहाँके हाल होइत? जिंदगी तऽ बर्बाद भऽ जाइत ने। ताहि दुआरे अखनो समय यऽ, सुधरि जाउ आ पढ़ाई लिखाई पर ध्यान दू, बुझली ना? ठीक है। एहन ओहन काम नहि करब आब, आ चुपचाप कॉपी किताब लऽ कऽ पढ़ऽ जाउ। घर में राखि दै छी। एहि युग में केहन केहन लोक छै बुझत, आइ काल्हि में कोई केकरो पर भरोसा करऽ लायक छै? केकरो पर भरोसा करऽ लायक छै? आँय सब्सक्राइबर बाबू, देखियौ तऽ कनि अपने सब केहन छलै ओ चूना लाल, आँय कि भौजी भौजी कहि कऽ हमरा मन बढ़ा कऽ हमरा से सबटा घरके भेद पूछि लेलक, कतऽ की है, कतऽ गहना गुड़िया, कतऽ पैसा कौड़ी, कतऽ की करै छी नहि करै छी। आ भेद पूछि कऽ हमरे घरमे डाका दऽ देलक, हमरे घरमे डाका डालि देलक। गे माय के माय, बर्बाद करि देने छल हमरा। तऽ ओ तऽ शुक्र है पुलिस वाला के जे हमर सामान खोजि कऽ आनि देलक, नहि तऽ जिंदगी बर्बाद भऽ गेल छल। पैसा कौड़ी गहना गुड़िया सबटा हमर चोरा लेने छल। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे गलती हम छलहुँ केने ओ गलती अपने सब नहि करब। घरके भेद केकरो नहि कहब, चाहे नून पड़ो तरकारीमे चाहे नहि पड़ो, चाहे कथू रहो घरमे, एकटा सुइयो तक बारेमे केकरो नहि कहब। हमरा सनके गलती अहाँ सब नहि करब।